नमस्कार, अपन समाचार में स्वागत है। शुरू करब मुख्य समाचार से। बर्दियासा काठमाडौँ के लेल छूटल बस नंबर 85 में दुर्घटना, 11 घायल। विवाह पंचमी के लेल प्रदेश सरकार से 50 लाख सहयोग। प्रदेश सचिवालय भवन के नाम मधेश भवन रखबाक निर्णय। नेकपा का नाम के विवाद मिलल। निर्वाचन आयोग से सत्तारूढ़ दल नेकपा के आधिकारिक रूप में वैधानिकता देल गेल। प्रमुख प्रतिपक्ष दल नेपाली कांग्रेस से गृहमंत्री थापा का राजीनामा मांग। निर्मला पंत के हत्या में संलग्न के पकड़ नहीं सकल आरोप। आ एहिमे देखल गेल दोहरापन तत्काल हटाब नेपाल कानून आयोग से संघीय संसद आ सरकार को ध्यान आकर्षण। आब समाचार विस्तार से। बर्दिवास काठमाडौँ के लेल छूटल बर्दियासँ काठमाडौँक लेल छूटल बस आइ भिनसर नवलपरासीमे दुर्घटनामे पड़ल अछि। पूर्व पश्चिम राजमार्ग अन्तर्गत नवलपरासीक मध्य बिन्दु नगरपालिका 11 अरुण नदीमे आइ भिनसर बस दुर्घटना भेलासँ 11 गोटे घायल भेल अछि। बर्दियासँ काठमाडौँक लेल छूटल ना छौ ख 8 4 3 9 नम्बरके बस सडक कातमे रोकि राखल ना छौ ख 5 9 2 नम्बरके ट्रकमे ठोकेलासँ दुर्घटना भेल अछि। दुर्घटनामे पड़ि घायल भेल 11 गोटेक नयाँ मेडिकल कॉलेज भरतपुरमे उपचार भऽ रहल जिला प्रहरी कार्यालय नवलपरासी पूर्व जनौलक अछि। घायल सभक अवस्था गम्भीर नहि रहल प्रहरी जनौलक अछि। घायल सभक नाम ठेगाना खुलऽ बाँकी रहल प्रहरी जनौलक अछि। राम जानकी विवाह पंचमी महोत्सव भव्यताक संग मनाब प्रदेश सरकार 50 लाख देबाक निर्णय केलक अछि। काल्हि सम्पन्न मंत्री परिषदक बैसार हिन्दू सभक महान उत्सव के प्राथमिकता मे राखैत ई निर्णय केलक अछि। प्रदेश सरकार जनकपुर चुरोट कारखाना परिसर मे रहल प्रदेश सरकारक सचिवालय के मधेश भवन नामाकरण केलक अछि। मंत्री परिषद काल्हि सम्पन्न बैसार चचुकाली भवन परिसर भीतर हाल कायम रहल सचिवालय भवन के मधेश भवन घोषणा कयल गेल अछि। एक महीना भीतर आवश्यक कर्मचारी पठाब संघीय सरकार के आग्रह कयल गेल अछि। मंत्री परिषद के काल्हि सम्पन्न बैसार में प्रदेश सरकार कर्मचारी संगठनात्मक संरचना अनुसार कर्मचारी एक महीना भीतर पठाब संघीय सरकार के आग्रह करबाक निर्णय केलक अछि। एक महीना भीतर संघीय सरकार आवश्यक कर्मचारी नहि पठौला पर प्रदेश सरकार अपन व्यवस्था करबाक निर्णय से मंत्री परिषद के बैसार केलक अछि। निर्वाचन आयोग सत्तारूढ़ दल नेपाल कम्युनिस्ट पार्टी नेकपा के आधिकारिक रूप में वैधानिकता देलक अछि। ऋषि कटेल समूहक नेपाल कम्युनिस्ट पार्टी अपन आधारिक रहल आ सत्तारूढ़ दल अपन नाम चोरी केने आरोप लगबैत निर्वाचन आयोग में निवेदन देने छल। दू दल बीचक नामक आधिकारिकताक विषय में विवाद भेला बाद आयोग दुनू पक्ष के बजा कऽ परामर्श शुरू कयने छल। आयोग एहि विषय में काल्हि नेकपा के वैधानिक देबाक निर्णय केलक अछि। एहि विषय में निर्णय करब प्रमुख निर्वाचन आयुक्त आ आयुक्त सभक संलग्नता में निर्वाचन इजलास गठन भेल छल। इजलास बहस सुनला बाद ऐन कानून देख कऽ तथा कानूनी परामर्श कऽ कऽ निर्णय केलक अछि। बहस में सत्तारूढ़ नेकपाक दिस सँ मुक्ति प्रधान आ बाबूराम दाहाल सहभागी छल। ऋषि कटेल अध्यक्ष रहल नेकपा सँ कटेल सहित दण्ड पानी पौडेल आ लोक नारायण सुवेदी सहभागी छल। ऋषि कटेल अध्यक्ष रहल नेकपा सँ देल गेल निवेदन खारिज भेल अछि। बीतल जेठ 3 गते पूर्व माओवादी आ पूर्व एमाले बीच एकीकरण भऽ कऽ बनल नेपाल कम्युनिस्ट पार्टी आ ऋषि कटेल समूहक नेपाल कम्युनिस्ट पार्टी बीच शुरू सँ नाम में विवाद होइत आयल छल। यद्यपि पार्टी एकीकरण भऽ कऽ बनल नेकपा पार्टीक नाम बाद कोष्टक चिन्ह में नेकपा राखने अछि। आयोग में एखन धरि दर्ता भेल 8 कम्युनिस्ट पार्टी सब कोष्ठ भीतर दोसर नाम राखने अछि। प्रमुख प्रतिपक्षी दल नेपाली कांग्रेस गृहमन्त्री रामबहादुर थापाक राजीनामा मांग केलक अछि। कांग्रेस नेता रमेश लेखक बलात्कार बाद हत्या भेल बालिका निर्मला पंत के हत्यारा के एखन धरि पकड़ नहि सकल कहैत गृहमन्त्री थापाक राजीनामा मांग केलनि अछि। काल्हि काठमाडौँ में भेल कार्यक्रम में ओ 3 महीना बितलो पर निर्मला पंत के हत्या जेहन जघन्य अपराध करऽवला के कार्रवाई कर नहि सकऽवला गृहमन्त्री नैतिक रूप में सेहो राजीनामा देल जेबाक तर्क सेहो केलनि अछि। नेता लेखक निर्मलाक हत्या के पकड़ कऽ कड़ा सँ कड़ा कार्रवाई करऽ सेहो सरकारक पुनः ध्यानाकर्षण करौलनि अछि। ओ सरकार प्रहरी अधिकृत सबके बर्खास्त कऽ कऽ निर्मला पंत के हत्यारा के संरक्षण देबऽ खोजि रहल आरोप सेहो लगौलक अछि। पन्त बहिनीको यस्तो स्थितिमा संविधानमा दोषी ठहराएर बर्खास्त गर्ने कुरा प्रहरी कर्मचारीको हाकिम त गृहमन्त्री हो नि। अनि गृहमन्त्रीले नैतिक रूपले बोल्नुपर्छ कि पर्दैन? मैले हत्यारा पत्ता लगाउन सकेन भन्नुपर्छ कि पर्दैन? त्यसो भनिराख्दै गर्दा सरकारमा बस्ने अधिकार हुन्छ कि हुँदैन? त्यो सरकारका माथि प्रश्न उठ्छ नि। त्यसो भएको हुनाले म फेरि एकपटक भन्न चाहन्छु, सरकार असफल हुँदैछ, यसले चाहिँ त आफ्नो जिम्मेवारी पुरा गर्न सकेको छैन र चाँडोभन्दा चाँडो जिम्मेवारी यसले पुरा गरोस् भन्ने म आग्रह गर्न चाहन्छु। प्रदेश सरकारको जहाँसम्म कुरा छ, प्रदेशले प्रदेशको अनुसूचीको 1 नम्बरमा प्रदेश प्रहरी र शान्ति सुरक्षा 1 नम्बरमा छ। त्यसकारण जसरी केन्द्रीय सरकारको प्रहरी सञ्चालन गर्ने र देशमा शान्ति सुरक्षा कायम गर्ने कांग्रेस नेता लेखक सरकार देशमे शान्ति सुरक्षा देबाक पूर्णतः असफल भेल दावी सेहो केलनि अछि। समाचारमा व्यवसाय विश्राम। विश्रामको बाद समाचारमे स्वागत अछि। बाँकी प्रसंग। नेपाली कांग्रेसका सहमहामन्त्री डाक्टर प्रकाश शरण महत प्राकृतिक स्रोत साधनका समुचित व्यवस्थापनसँ मात्रै आर्थिक समृद्धि हासिल भ सकबाक बतौलनि अछि। काल्हि नेपाली कांग्रेस केन्द्रीय आर्थिक नीति मस्यौदा समितिक आयोजनामे भेल पार्टीक आर्थिक नीति सुझाव संकलनक लेल प्रदेश स्तरीय कार्यशाला गोष्ठीक उद्घाटन करैत ओ आर्थिक समृद्धिक लेल स्रोत साधनका उपयोग आ उद्यमशीलता आवश्यक रहबामे जोड़ देलनि अछि। बीपीक समाजवादी चिन्तन वर्तमानमे से ओतबे सान्दर्भिक भेल कहैत सहमहामन्त्री डाक्टर महत कांग्रेस ओकरा आत्मसात कर नहि सकल बतौलनि अछि। आर्थिक समृद्धिक लेल सरकार मात्र नहि भ क निजी क्षेत्रक भूमिका से ओतबे महत्वपूर्ण हेबामे जोड़ दैत ओ समृद्ध सभक सहकार्यमे आर्थिक विकास सम्भव भेल बतौलनि अछि। सरकार जनअपेक्षा अनुरूप काज कर नहि सकल नेता महत आरोप लागल छल। कांग्रेस केन्द्रीय सदस्य एनपी संवाद नीति आ सिद्धान्तसँ विचलित बनऽवला प्रवृत्तिसँ पार्टी कमजोर होइत गेल प्रति गम्भीर बन जेबामे बतौलनि अछि। दोसर केन्द्रीय सदस्य गोविन्द भट्टराई बीपीक समाजवादी चिन्तनके आत्मसात करैत उद्यमशीलताक विकास एवं स्रोत साधनके उपयोग क सकबाक आर्थिक विकास सम्भव हेबाक बतौलनि अछि। कार्यक्रममे पार्टीक केन्द्रीय सदस्य शङ्कर भण्डारी, धनराज गुरुङ, अर्जुन जोशी, कांग्रेस काक्सीक सभापति कृष्ण केसी, डाक्टर विजन पन्त लगायतक धारणा राख्ने अछि। संचार तथा सूचना प्रविधि मन्त्री गोकुल बास्कोटा भारतमे आयोजित भारतीय मोबाइल कांग्रेसमे भाग ल क स्वदेश फिर्ता भेल अछि। भारतक राजधानी नयाँ दिल्लीमे आयोजित कांग्रेसमे भाग ल क मन्त्री बास्कोटा काल्हि दुपहर स्वदेश फिर्ता आयल अछि। बिमस्टेक आ एशियान राष्ट्रक संचार मन्त्री स्तरीय एहि कांग्रेसमे दक्षिण पूर्वी एशियाली राष्ट्रसभक सूचना प्रविधिक विकासमे मिल क काज कर साझा अवधारणा तय करबाक विषयमे परामर्श कयल गेल ओ जानकारी देलनि अछि। त्रिभुवन अन्तर्राष्ट्रिय विमानस्थलमे सञ्चारकर्मी सबसँग बातचित करैत मन्त्री बास्कोटा विपदके अवस्था सूचना प्रविधिक प्रयोगके प्रभावकारी बनेबाक विषयमे सेहो मन्त्री स्तरीय बैसारमे परामर्श कयल गेल सेहो बतौलनि अछि। र टेक्निकल अहिले पनि त्यो विषयवस्तु छलफल प्यानल सेसनहरू जारी छ र हाम्रो टिम त्यहाँ कार्यरत रहेको छ। अब त्यस सँगसँगै भारतीय सञ्चार राज्य मन्त्री मनोज सिन्हा जो त्यहाँको के भन्छ त्यसलाई स्वतन्त्र कार्यभार भन्ने हुँदो रहेछ, त्यो भनेको हाम्रो भाषामा चाहिँ क्याबिनेट मिनिस्टर स्तरीय सम्पूर्ण अधिकार रहेको उहाँसित पनि भेटघाट भयो र हामीले खास गरिकन द्विपक्षीय भेटघाटको सन्दर्भमा चाहिँ नेपाल र भारत बिचको द्विपक्षीय सम्बन्धको समग्र सम्बन्धको सम्बन्ध चर्चा परिचर्चा गऱ्यौँ र खास गरिकन सञ्चार क्षेत्रमा मिलेर काम गर्ने कुरा, एक आपसको हितमा काम गर्ने कुरा, एक आपसको साझा हितमा काम गर्ने कुरा र राष्ट्रिय प्राथमिकताहरूलाई डिजिटल कनेक्टिविटी में मिलकर काज कर बिमस्टेक चारिम शिखर सम्मेलन के निर्णय के कार्यान्वयन में ल जेबाक विषय विस्तृत परामर्श कर भारत में संचार मंत्री स्तरीय बैसार बजाओल गेल अछि। बैसार में मंत्री बास्कोटा भारतीय संचार राज्य मंत्री स्वतंत्र प्रभाग संग द्विपक्षीय हित के विषय में सेहो परामर्श केलनि अछि। सरकार सब तहक भुक्तानी विद्युतीय प्रणाली से शुरू करबाक योजना आगू बढ़ायल अछि। अर्थमन्त्री डाक्टर युवराज खतिवड़ा संघीय प्रदेश आ स्थानीय तहक सब भुक्तानी विद्युतीय प्रणाली से करबाक योजना आगू बढ़ायल अछि। शुक्र दिन काठमाडौँ में आयोजित एक कार्यक्रम में बात